उठिए राम हनुमान ओ सीताराम ओ की भऽ गेल हो राम काकी घर में कुछ भऽ गेल ले चोट लागि गेल कनिया जा जा जल्दी मलहम पट्टी कर लेब नहीं तो में सूजन भऽ जाए केला हमरा सूजन होत केला हमरा सूजन होत केला हमरा सूजन होत जो जो हमरा तो तोरा उहे करही के छली अब नेंगराइते रह तू नहीं तोहर टांग आब उठतौ आ नहीं तू एकोटा टहल कर सकबे पुतोह के कखनी अयती माय अब की था कखनी अयती माय तऽ ले हम जाइ छी हमरा बैठल बैठल टांग दुखाइया केना बजै छियै अतऽ रहू ने हमरा अकेले डर लागत हाँ सार बेटी तोरा बाघ अयतो आ झपट के ल जातो डर लगैया कहाने झूठो का कैला ओना बजै छियै एक तऽ हमरा डॉक्टर के ओना जोर से नहीं बोले लागी हाँ तोरा कहने वो डॉक्टर साई के अजरे पजरा राख कतू नहीं जाए दिया अकेले बाघ धर ले तू कहाँ दून से नहीं कहने लेकिन एहन जान में सुना छोड़ के चल जेबै सुना तोर पहिरा दैत रहतो लोग टॉयलेटो में जइहे त खार भो रहबू हम हाँ तो माई अती तो अपन चल जाएब ना कतऽ जाए के माय आवश्यक के बच्चन काय ये काय पुता जे नहीं रे तू पेट में ना ये हमने लात मारती कि ओत्ता जाके गिरते मार नहीं दे तो अखन ते मार दे बोल तू काय काय हरदम बच्चा रहे पर असर कोई। पड़ जाती सार बेटी ठंडा पिए के मन करे ठंडा नहीं गिरबे वो नीचे रह ना ई मचाई आए बैठे लागी सुना ना हमर बाबा कथी कहलको गा 100 रुपया दिया जब पप्पा बबे के भेज दिया ही कैला नहीं ढवा अभी दवा कनी दवा गए छोड़ ले ई तू कैला ओने 100 रुपया देखते देखते ये बुआ के ना मार करे लगलो ओकरा जरिया कोई चीज छोड़ ये बुआ ये एनिया हमरा ले के मारता मारता एकरा आहा छोड़ दियो ना थुतना फोड़ थुतना फोड़ ना की हे भगवान छोड़ ये ये आ धिया पुता छी जोरा मारा छोड़ दियो चल गोई आ हम नहीं छोड़ पाई हमरा पकड़ ले सेरी ते कायू छोड़ दी है हे ओकरा छोड़ दियो या ये दैया के माल करल के बाबा। पैर कत चल गेल के दिया के के दैया के हमरा चला दे दैया अब्बा अब्बा गई सौ रुपया दे गई ये छम किया छोड़ दियो ना बउआ रुक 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 के दैया के दैया सौ रुपया दिया पुता जोरे लाग जा हमरा गोर नहीं उठे के दैया हट तू। के दैया रे बाप जेट बाप जेट बनी बाप जेट बनी हमरा ला सौ रुपया मांगे चले कल जो बबे के भेदी यन्ना का पकड़ ले लगा हमरा त तू कैला ई धिया पुता है रे एते काम कर देने हो 100 रुपया दैये दीदी त तोरा की बिगड़ जेतु रे तब मांगते तो सुहर दे मुँहे मांगते नहीं कि केस पकड़ता है हम जाए अपना बाबा के कहा पूरा घर बिगाड़ कर हट के पूरा हट जो ना बाप के करेजी की यही फफरा बना दिया रे रे तू कैला ना बजै छै उल्टा सीधा कह देती अपना बाबा के हमर भाई तकबो न करत अब देखी हमरा एमे कथी न कथी भ गेल उठबे न करे हम केना काम धंधा करबो कथी कथी नहीं उठी अब ई गोर साफे नहीं उठैया ओहे देख लेलको तभिए से तब भरि दिन तन डेली करबे त गोर नहीं दुखत तो हाथ दुखत हौ। बेरी बेरी कहि देने बैठ छियै, कलमा से नहि जाके। जायब नहि जायब अब हम के ओकरा आगू पाछू करतो तो कतोक नहीं जाए हमरा छोड़ के गेला ले बेटा के हमरा कपार खैने हब माय कतऽ चलि गेलै माय कतऽ चलि गेलै हम कपार खैने छु गाय ना पैसा न्याय दे। रमा हमरा बड़ दुखाइया बगोर सब बाप जेत बन सब बन बाप जेत तेल गरम करके ससार दे हमरा माय के अबै छी केना ससा- लगा दियो ना कनि आई तेल गरम कऽ के भागि गेलै अहो बैठ जानै छियै अनजान हमरा तऽ निकलि जाइ छियै अंगना से हे हे बेकार निकलि गेली अंगना से ओहे मौगी देख लेलक तभिए से हमरा बान मारि देलक कथी के देख लेलक ओहे लवली हे भगवान एक तऽ हम बचली अब अहाँके टांग बना कऽ देलक लोथे बना देलको अब हम कथी करू हमरा तऽ कुछो नहि फुराइए उ हमरा घरमे कथी करऽ पर लागल है से नहि जान के कोनो बात ना है कुछो करो राम हनुमान हे महादेव हे जानकी माय चलू माय राम। घरमे हम आगे गोर दबा दै छी चलू राम हनुमान दिन राति तऽ हम भगवान के नाम लै छी लेकिन तैयो ओकरा कथी कथी भऽ गेलै की जाने गेलै गायबो नहि पढ़ि सकै छी ओकरा मालूम भऽ जाइ है हाँ हनुमान चलू आइए सुतियो हाँ सुतू न सुतू आइए सुतू माय हाँ बाबा ई सुतू अर्जुन बनल कोई हाँ लागल छलै एक बार वही में नून तेल पका के लैली पूरा नीचा तक प्लास्टर कर देना छ हाँ हाँ पूरा नीचे तक है भीतरी में छूट गेल छ हाँ बाद में होते बनिया जी का कर बनिया जी का अब ढलान करे के रह गेलै ई बाबा कथी है हमरा नहीं देल के अक्षर भैया के देलको 100 रुपया नहीं देलको के नहीं देलको 100 रुपया अर्जुन के घर नहीं काम कर देने रहल तो कहलिए दिहे ई काम वाला ढौआ तो नहीं देल किया आ गया हाँ मांगा गेबे नहीं करले 100 रुपया तू केना गेलिया हाँ दिमाग नहीं है हमरा मारला देख देख पटक जा देख। पटक जा देखी तो पागल कहीं के से मारबे करिए सब मार चल जाइया पैसा मांगा 10 रुपया दो हाँ 10 रुपया हमरा से मांगना तो जेकरा ला काम कर छी ओकरा ला केना ठेक जाइ छी तो तलाबा अखनी 10 रुपया अखनी नहीं देबो साँझ में ली भाग साँझ में कहै छी भोर में भोर में कहै छी तऽ साँझ में आय साँझ में लिए साँझ में नहीं हमरा अखने चाहिए है गिरब भने खाता में गिरा देबो हम ने भजाऊ का नहीं है पोती साँझ में लिए भजा के लेबू तो कथी हो लाबा हम भजा लेबै लाबा ना हजारी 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 तोरा भूत नहीं होता देखी तो देखी तो धो धो देखी छोड़ ना आ गिरबो तो बार मार मारबो पोती आ गिराया के छोड़बै हम 10 रुपया लाबा चल दे छुनिया इनिया ये नहीं लाबा अच्छा ठीक है जो बोरा ला वो बोरा ला ना जियान हो तो बोरा लाता पैसा ले आहा! कतऽ चल गेलै आइ मांगे के रवि 10 रुपया बहिना भैया घर सब खुजले है कहीं बहिना बहिना के बहिना बहिना करैया जेकरा चाही बहिना बहिना के दोस्त हम छी बहिना कहाँ आ प्रणाम हाँ प्रणाम केना कुशल मंगल सब आराम हाँ ठीक है बड़ बढ़िया दोस्त के बाबा जी ठीक भेलै कहाँ भेलै आराम नहीं भेलै नहि तऽ कहियो मसाला कम खेतै दोस्त के कथी दोस्त बजै छियै दोस्ती निकाय से हमरा कहि दू ने केना काम है वो हमरा नहीं रहे पता वो अपना काम में रहे हम अपना काम में हम खाए छियै पी छियै सुतै छी बस कैला दोस्ती ने कतऽ जाइ से नहि कहियो अहाँके से केना हम पूछबै मतार से तेज है वो अच्छा ठीके है हम जाइ छी की केना जाइ छी आउ ने बैठू ना बहिना केना छी दोस्ती केना छी अहाँ हम क्या? बड़ बढ़िया छी हाँ बाप रे मोटेबो नहीं करै छी दोस्ती सब दिन से तेहने हम कथी करियै कुत्ता के कतबो डराबै छी तऽ नहि डराई दोस्ती नी नहि डराइया के डरा गेलै तोहर बाउ कते पीने एखन तऽ तकली भबकै है हाँ यौ तऽ सुनै छी कते मुँह भक से बात छै अखनी कहीं गए हे एकर बात छोड़ू केना हवे अहाँ के हमरा तऽ बड़ बढ़िया आ घर द्वार हमर घरो द्वार बड़ बढ़िया है कनी हट जा गे दैया गे देखल जा देखल जा हमर बहिना खाट भेलै पड़ जेतै तब तू चुप ले तऽ छोड़ दियौ हे छोड़ दियौ भेल चलू बहिना घर में चलू चलू अहाँ अहाँ गाड़ी करू ना बस बेसी जे बजले ना ओकरा गाड़ी में तो बुझले हमरा से बुरा कोई नहीं होतो इज्जत करू पर बुझले न तो नशा उतर हमरो भी इज्जत करे चाहे हमार कर कुटुम धरत छूटे या कोई जे चलि आबै तऽ माय के माय बेकार चलि गेलै ओकरा घरे हम देह तऽ थरथराइ हमर बाबू आइया आइए अहाँके छलै पेट गायब भऽ गेलै ओते के पेट छलै ओकरा है हम देख के आयल छलै पेट छलै एतने टान के पूरा सटल अहाँके आँखि हबे ने से आँखि नहि हबे बट्टो हबे देखै छी कुछ कह दै छी कुछो आइए पेट छलियै तऽ कथी ओते टा के पेट छलै के माय के अभी ओकरा घर से ना के दे छुले ना के देखलिए तो ओकर अथी के बुढ़िया चलबे छलै अंगना में आ बातो कनी कह देलक हमरा बोलू कथी निहार जाओ एला से बोलू। ये भौजी हम झूठ नहीं बजै छी, साचे कहै छी, पेट नहीं छलै, गायब भऽ गेल छलै। तऽ देखे सौतीन कहीं तू ना गायब भऽ जइहे। आन बात केला बजै छी, हम केला गायब होब तऽ के माय केना पेट चलि एलै ओहि दिना। तऽ मारकिन दुनू सास पुतोह कहनै पेट तऽ छिते नहि छलैया। फक ई सब तऽ नहि होतै देखने बढ़िआँ से, हमरा चकवा जे अपने से पूछि के आब। दीदी हाँ अचानक ही रे बौआ मेच पड़ि गेल। कहाँ कहाँ चल ही तो कनी बड़ दुखाइया। ए दीदी हाँ तोरा मैच नहीं हो पड़ल, तोरा हम मैच देने। कथी कहै छै? हाँ मैच देने। हाँ बौआ रे नजर से टकरा गेल छी हम। केकरा? रूपचनमा घर वाली सा? हाँ रे बौआ घुमली तऽ मैच पड़ि गेल। तोरा नजर से नजर मिल गेल? हाँ अचानक अचानक। गई दीदी उ नजर के तेज ही बुझले, उ तोरा टांग के घुमा देने। एना कर हाँ। तो घरे जो, हाँ। हम अबै छी तोरा घरे। ठीक है बौआ आइया। अच्छा होते जो। आइए भाई रे बड दुखाइया तन तनाइया। आइयो बहिना अपना दुनू ओकरा कतौ भी जाइ छियै तऽ आदमी केना एना घुमरी हब। छोड़ू ना उहे बात लागी। ए ओहि बात के लागी? आ कहलियै कथी बहिना? हाँ कि समस्या एकटा भऽ गेल। कोन समस्या? एक आदमी के ना ये गाँव में का हाँ बच्चा भरखर होय वाला छलै, ओकर पेट हम गायब कऽ देलियै। हाँ लेकिन लाबि लेलकै के? है के हमर दुश्मन एकेटा डमरू धामी। ए बहिना हमरा कहती नहीं, ओकरा तो सुतली हम राखि देतियै। वही दुआरे बहिना हम अहाँके समाप देली। अगर हमरा से नहीं सम्हरतै तऽ अहाँ छी ने बहिना, अहाँ देख लेब। ए हम तऽ देखे लेबै लेकिन छोड़ के नहीं। हाँ ए ओकरा छोड़ि देबै लगी ह हम केहन छी ने से सब बाते कहि छोड़ि भेल दियै। पानी फेर देलकै हमर। कनिया हाथ गोड़ तोरे समटबह। केकरा कहै है ई? तोरा कहै छियो तोरा। बहिना देखियौ कनिका बोली देखियौ ना। आब अहाँके खेल बेसी देर नहीं चलत, टेंशन नहीं लिया। धामी जी केना हमरा चिन्हलियै? अरे सार ई दुनू एक साथ भऽ गेला ने। हाँ चिन्हबै चिन्हबै केना ने चिन्हबै मनतारा वाली। हम कहै छली बुझाइ बिसरि गेली धामी जी। नहीं नहीं तोरा सबके हम केना बिसरबो, तो सब तऽ महान छा। बहिना लाग गेलै मिरचाइ। पहला की एक आदमी फेर से हाँ एना एना जे भऽ गेलै। चलू बहिना चल ना। ए ए ए रुका ना रुका ना, कतऽ भगै छा? जा कैला हम भगबै भगबै यानी आबै यानी आबै। देखो तो ओहि बुढ़िया आदमी के नांगर कऽ के तोरा सबके कोन फायदा भेल? अहाँके ठीक कऽ के कोन फायदा मिलैया? हमरो सबके बिगाड़ के उहे मिलैया। देख ई बात तो सब ठीक नहीं करे छा। समाज में छा 4-5 गोरा के समाज के बैठैयो। बैठाओ गो ना। देखियो बहिना हम डरा जब एकरा से बुझाइया। तो डराए वाला जे डरेती के धामी जी हम सब न हमरा साथ आब फेर हमर बहिना भऽ गेलै। बेस्टी छियै। आब गांव के आदमी सीधे हल हल कपते। बाप रे बाप करेंट लगती। धामी जी डरा गेलियै? अहाँ से नहीं किछु करब, नहीं टेंशन करू के अहाँ बचल रहब हमरा सबके हाँ। नजर से। चलो बहिना। ए अपना सारी पावर पुंगल तब बहिना के बोलेला। जे चाल तो सब चल रहल छै ने बढ़िया जी का पता है, लेकिन हमर दीदी वाला बात है अते आसान से तोरा सबके छोड़ देबो भूल में छै। कनिया कनिया हे एनिया बना एनिया बना हे कहाँ दुनी हमरा नजरिया देने। कथी नजरिया देने है? के कहलक? हमार भाई देखते मातर कह देलकै से गे दीदी तोरा नजरिया देने हो। के मामा? हाँ ई सब सुन के तते टेंशन होया हमरा। कथी भेल सोना? कथी भेल? कथी भेल कहू ना। गे पेट नहीं छलैया। हाँ तू कहै छली डॉक्टर लग जो, हमार भाई आनि देलकै बच्चा। तोर भाई है अंदर हाँ। तोर भाई डॉक्टर हो से डॉक्टरों से बड़का है हमर भाई। हमरा पुतोह के नजरिया देने छलिए। नहीं जब तोरा पुतोह ला ये तो हमरा लग केला नहीं आबि, हमरा से कथी के डर बा? मामा हमरा बांध छक के गेल है। है अभी कुछो नहीं कहने, जो के बुआ जो अपना काम से जो जाऊ ना कैला ओते निहारने छी। ओने ताक ना, नहीं नजर लग ओकर नजर ओनिए चो। हमर भाई अतो अखने। हाँ माय गे अबते होते कहली आवे लगे। हाँ अब देखते मातर कहल के चो घरे हम अबै छी। लेकिन एगो बात माय, बड़ काम देब, कोनो चीज के इमरजेंसी पड़े कुछ समस्या पड़ी है तो चट्टी अभी हब अहाँ के भाई माई। सीख भेल है कत कत सीख कहने है की की कहने है उ तब ओते बके दामी बनि गेल। उहे ने हमरा ओहन हालत रहे कह देने उ डान दुनिया भी के माय के नाम नहीं लेबे। नहीं नाम ला ना जान जाय छै यार बान देखू तो। फेंकतै हमरा चुपा। उहे तो राम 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 सीताराम सीताराम जय हनुमान जय हनुमान ई सब पढ़ ना। हनुमान चालीसा खाली हाथ में धैने रहना। जा साँझ बत्ती दो हम थर भूसा कहने आबै छी। महादेव सीताराम सीताराम। कनका घूरा फेंक दिया, कनका में धऽ देबै नजर गुजर वाली सके लगती आँखि में मिर्चाई धऽ देबै। भैया भैया जाओ। तेरे साथ भाई राम भौजी तऽ नहि छौ? नहीं बुझी चल आइ भरि मन तोरा हम खियाबी पियाबी छी। हम खैने छियै तैयो खिएबे पिएबे तऽ चल चल ना। खिया ले। ए खियाबा पियाबा लग जाइ छली भैया के। हाँ हमरा पर है बाकी तऽ कहली खिया दै छी। हाँ यार बाकी हबा। हैं? बाकी हबा ओकरा पर का हमरा बाकी नहीं है बाकी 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 हैं? बात ने बुझ नहीं है बाकी। हाय हाय बाकी हाय झूठ क्यों बोल छी? हम का झूठ बोल रहे झूठ बोल रहे ना ना तो अर्जुन सर हमरा घर वाला कनी मारू हम देखै छी हमरा पछाड़ियो में आखि। छोड़ ना एनिया ना बहिना ई हमरा घर वाला के बहुत प्यार। देखली देखली बहिना केना भगले अखन त देखली अब पियल ने बसा देने एकरा उहे कहां ते पीछे लेके बेरी कहाँ को बजे छोड़ दियो बहिना। तो कहीं के बेजतिया खानदान के बेजतिया। देखिए मन मेहमान के गाड़ी मारे से सार हम तो मन मेहमान के जुतिए वो गिनते जगन तक चल के लिए उठा चार बार डेढ़ पोखी दीदी के घर आई पाइने देबे देखबे कते पावरी केना अथी क ले हे हट जाता रह पहाड़ झूठ के अगला राजा पकड़ गया। 10 रुपया देखो साँझ भ गेल तू कथी कहने छल साँझ में देबै। गे पोती अखन काम न जा रहल छी जतरा पर नहीं टोका पड़ै छै। तू कखनी रहे छ बिन काम के हौ तखनी कहै छ निकाल निकाल कथी बात बुझ ना। अभी तोरा जेब में हो दा हमरा तब चल जिहा। नहीं है छोड़ ना चाची दीदी वो ये काम करा अबू तो देबू। तोरा दीदी ने जाइ छ काम करा त 1 रुपया दई हो। पोती ओना नहीं खिसियो एबू तो देबू। कहियो नहीं दई कहियो नहीं आई जेबी में होतै। आ कुर्ता फटलौ त कल बोझा फाड़ देबौ। आब तू कनका बुढ़वा घर आई तोरा झोटा नीने चले त हमर नाम नि छमकी। डमरू धामी कहै छलै आइ बैसकी में जयबै अभी तक नहीं एलै साँझ पड़ि गेलै की भेलै नहीं भेलै अपने अयतै। परमीत जी यो गवैया। हाँ राम जी जय माता जी। केना छी? ठीक छी आओ बैठू बैठू। बैठा वाला काज नहीं है जाय पड़तै दीदी के काम करऽ पड़तै। हम तो अहीं के इंतजार में बैठल छली कखन चलब चलू ना। चलू ना अखने चलही पड़तै संगे मुदा एकटा बात। बात बाजू ना। देखियो हमर दीदी वाला बात है बुझली। हाँ बढ़िया जगह बान्ह पड़तै घर के आ ओहि जायब त विशेष तेला मेला नहीं करब जे जे कहब अहाँ के। हाँ से करब। ठीक है धाम जी हम के ऊपर नीचा कैली से तो नहीं कर लिया अहाँ पर विश्वास से तब नहीं ला जाइ छी। हाँ तो सब दिन एहने विश्वास बनेने रह। अच्छा होतै झामर ले ली या ल ली छियै जल्दी लिया तराक दौड़ जाय पड़तै। उ नजर के तेज वाली कहै छै हम बड़का पावर वाला छी हम बड़का महान छी पूरा महानगिरी निकाल देबै चलू ना। के है अपने आप के बड़का तेज के रहतै दोसर रूपचनमा के घर वाली। हम बुझै छली उहे है चला चलू चलू। बहिना हमरा एगो बात कहू हम सबके नाच नचा दै छी लेकिन हमर कोर फुटा दारू पी कऽ अभी तऽ हमरे बात नहीं सुनी ने टेरे है। बहिना, अहाँ कथी चाहै छियै? सोनी पीते दारू? हाँ बहिना, हमरा उहे चाही कि हमर घरवाला दारू तरफ तकबो नहीं करे। बहिना, टेंशन कला करै छी? टुनटुन धामी है ने, उपाय कऽ दे हो। सही बात कहै छी बहिना, हमरा उपाय करा दो, हम बहुत परेशान छी एकरासँ। अहाँ टेंशन नहीं करू, ओकरा पतो नहीं चलतै, हम दारू छोड़ि देतै। बहिना, कुछो खाए पिए वाला सामान है से? हाँ, ओ खाने खाए वाला आदमी के सामान है, बुझलियै? आ उ जे खा लेतै ने तो कहियो दारू दिसन नहीं तकबो नहीं करतै, नोनो जिंदगी में नहीं खुजतै। हाँ बहिना, तब हमरा उहे काम अहाँ करा दो, तब एकरा नाच नचेबी हम अपना औरी पर। जेना जेना कहबी ने, हाँ, तेना तेना अहाँके बात पैसा अपन नाच। ए, तब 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 देखेबी ओकरा तमाशा। अखन दारू पिकाइत ना साफे नहीं डराई हमरा से। कतऽ छै गे? की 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 भऽ रहल है? देखियौ बहिना, ओकर फुटा जागि गेलै। ए काम काम ए ए तू अतैया पी को कथी है? कथी है? तोरा हम हल्ला करी तू हमरा हल्ला करी छै, हाँ? की बात है? पहिला साल पोती ओझरान। अरे भाई, दोसर साल दोसर दोसर ये दिन लगी एकरा को हम ठीक करबै, जिन्ना के दवा देबो, मार देबो, तैयो डर नहीं ओकर फुटा के। तू हमरा मार देबू गाय, गोली से तो मरबे नहीं करबे हम। एके दिन के खेला हो, एके दिन के कूद ले, नाच ले, जब नाच के जब तलमला के हो तलमला ले तब सब गर्मी झाड़ दे। सट्टे नहीं नहीं तो नाच लेती की सट्टा। अखन तो हम आल्हार उदल के पाट जब धर लियो तो कोई हाथ नहीं पकड़ वाला है। रे कर फुट्टा, देखियो बहना, कहाँ तरह कर हाथ नहीं पकड़ सकते, कथी के लुई है एकरा में? कथी भेल है? दोस्त ये अभी दारू पीने छी ने तभिए उड़ी छी, आ जब निशा छूट जाय है ने तो कहाँ बजत रहे छी? से बात नहीं, अहाँ हमरा घर चलि आबै छी तऽ हमर बौआ ओझरा जाय, नहि तऽ हमरे सेवा में लागल रहे। ये कहिया कहिया तू रह छ हमरा सेवा में लागल, गोड़ पर गिरल। देख बेसी बेसी चाकू मारे सारी हो। दोस्त कोई फुट्टा पानी ला एक गिलास। हम आके गोड़ लगै छी बहिना, जल्दी से जल्दी एकरा कुछ न कुछ पिया दियो, खिया दियो, मार दियो, लेकिन ठीक कर दियो। ठीक कर दै, अभी हम फोन करो। चलो करो करू। रे अर्जुन, रे तुलसी के पत्ता ला ना, अबिते होते हमर भाई। हाय, तू घर में जा ना। कोई मान कखनी आए? अइबे करते, बैठ के ही जाना गा पछा नहीं गो। ले। जा जा। तुम घर में जाओ ना, यहाँ वन में चल जाओ। कैला खिसिया गेलै माय? देखै छी, कहै छी घर में जाला तऽ नहीं जाइए। ओए घर में चल ना जाइए। कते बैठू घर में, बैठल बैठल गैस बन गेल, हमरा छाती न दुखाइए। फेर कह देतो त बाप बाप चिचियेबे त ये राइस देबू, जो बाहरे जो। देखी तो जाय एकरा कहि घर में जाय। कथी हम उर्दू में कहै छी एकरा? जो लो न त जाय। चपलिया दिया के मन कहे। कते पिताइत रही खाली, पिताइ। हमरा पिताइत रही। चाइले वाला जूता खाए वाला। ओतबे दूरा घूम। कथी है? आँय? कथी छुपबै छी माय? कथी छुपा तोरा से? कथी एहिमे ये? अक्षत बुझाइया, फूल बुझाइया। हाँ तऽ है, भगवान के पूजा नहीं होइ छै। ए भगवान के पूजा करै छियै? हाँ हाँ हाँ। नहीं, तोहर माय मरतू आब कनी देर में, तो ओहि के श्राद्ध करबो। हे एहन बात नहीं बाजू, ये अहीं के माय मर जा। है, देखी, देखी। तू कथी करै ले? माय भाई माय। नहीं, खबरी लाल से बक बक के नहीं हमरा घर से। ये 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 बैरिया कथी के हल्ला करे लगली? ये कैला आइली अपने अंगना में, जाओ ना। हे तू पहिने जा ना घर में भीतरी। हे हम तू भीतरी घर छी की? निकल, गो गो। आँय? कथी करै छी कहू ना। हे तू बेसी हमरा से मुंह नहीं लगैया। कोई पठाई नहीं हो कि केना? है हमरा के पठाए? अइले तो देख ले कनिका। ए तो जो अभी। ए हम बुझ गेली, बुझ गेलियै, फूल है, अक्षत है, तुलसी के पत्ता है, केकरो भूत उत लगैया तोरे। माय गे की करी एकरा से कहना, ए राइस दिया। हे हमर बेटा के पीत लहटुन त मसोइ दे, तू जो भाग। कैला अर्जुन के भूत लगे से? हाँ लगी है, रुकना भगले कता कौन कौन भूत अभी से देखा दे छियो। जे बेटा भूत प्रेत के नाम नहीं ले, मामा आबै छौ कि नहीं जो त बजा लथि मामा जल्दी। धल तो भूत छै जो भीतर। हम आही छी जो ना भूत नहीं आता है भगवान। ये, ये। तू वही जरा। तू यारा ये my अंगना में केकरो नहीं टप दूत आइ दिन से नहीं केहन बीख बोली बोल के गेले वो आब टाटी लगा देबै बंदे कने रहबै आब केकरो नहीं आबऽ देबै कोनो कर आइल तऽ आइल लेकिन नीक बोली बोली तब ना बीखा सन के बोली बोल के चलि गेल सब भूत ओकरे लगतै चाह दहो हमरा एहन जाना बताइ से नहीं तऽ हम झोटा नोचि रहितियै कखनी अतै हमर भाई हे भगवान हमरो गोर फाड़ै हम केकरा कहू एकरे सुनमे लटकल छी ये तऽ धन दिउ छी बताबै यौ कखनी ने कखनी आयत चलू ना दस जमा दस तोरी के याद है ना बढ़िया बढ़िया वाला पूरा याद प्रणाम है कथी है हाँ कुछ रहो कुछ रहो कल की बात की बात चलते बैसकी ना जाइ छियै काम में निकलल छियै हाँ कामे में निकलल छी जाओ अपना काम में लागू अहाँ हमरा कोनो काम नहि अपने में सेट कर लेब है हाँ हाँ वो तऽ अलहुआ होत हैं लोलियाइ छियै अखने पिराय छोड़ि देबै हमरा सिखा देब बीच टन टनेबै ओ टन टनैला कन कनैला से नहि होइ छै नहि ए देखियौ ने ई गवैया छै भास चाही गाला चाही ओहिके लागी धै रे धै रे धै हमरो खोचारब कथी कहले भास भास गाला चाही एहिके लागी गाला ताल सुर घास खाय पड़तै भगवान घास नहि भास भास आ नहि सीख लेबै यौ धर दिअ ने हमरा दिमाग चाटैया जुटे के नहि ई कथी करऽ जेतै एकरे घर वाली के करनी धरनी ई एकरे घर वाली के हाँ जो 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 अपन काम कर जाइ छी हम सब नहि लऽ जेबै नहि हम पाइ नहि लेब हम फ्रीए में गा देब ए फ्री में रखतो कोई हला नहीं आ फ्री में जाइ छा अहाँके केना देखैया हो तो हमरा में ओहन गुण है तब लोग चौहद्दी में नाम चले डमरू धामी के की कह भैया हाँ जी धामी जी आ सब करनी धरनी हैं? फाटले अरे की भऽ गेलै चिप्पी सटा लेबै जाल जाओ जाल जाओ गामछा राखि नहीं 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 दारू पी नहीं धामी हाँ। जी भिरू ना सब करनी धरनी एकरे घर वाली के है चलो जाओ करे नहीं कि चलो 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 जाओ चलो जाओ हम ककरो नहीं कुछो कर लिया हमरा कामे नहीं मिले तो हम काम केना पकड़ लिए केकरो कहबो कर छी तऽ कहीं होबे नहीं करतो देखी तऽ बहिना ओहन बात नहीं बोली बुझलिए घर वाला के छोड़ देब तो लोग तो दूस के तो मार देत सेहो बात सहिए कहै छी बहिना पीत लहरिया तऽ बजा जाइ हम मुँह से एहन बात नहीं बाजू बहिना बुझलिए एना तोरा मुँह से पड़ि जेतै सही बात हम दोसर के सरापै छी तऽ चट पड़ि जाइ अपना जिंदगी दिया बाजब कोन ठीक तऽ लेकिन बहिना अहाँ अखनी तऽ जाइ छी ओ चीज लैया के आयब टुनटुन धामी लसँ टेंशन नहीं करू हमरा घर पर छोड़ दू ना हम कीन कीन के हम उपाय लगबै छी आ बहिना हम अहाँके उपाय नहीं कऽ देब कऽ देब बहिना हम परेशान छी दारू पीबासँ सब हर हर कॉपी हमरा देख कऽ यहाँ नहि छली तैयो देखै छै गाँवमे ने कते डर अहाँके करी होबे एक तऽ हमरे कोइ फुटा नहीं डराइ ये दीदी है कि बजे कि मुझे दीदी है की बात दीदी एगो बात कहू दुगो कहा ने हमरा जेना बुझायल गा अर्जुन घरे बैसकी होई बैसकी कथी के बैसकी नहीं कहलक बुढ़िया हमरा हमरा लागल कि अहाँ सबके था होत ठीक है ठीक है जा हम सब था लगा लेब जा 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 ना अखन ते हम नजर में नजर हमरा से कथी के बैसकी करी होते बच्चा के हमरा तऽ उहे लगी हो नहीं तऽ घर बनित होते उ घर बनतै तब तऽ हमर कोनो काम ओकरा में नहीं लगतै बहिना रुकू हम कोनो ने कोनो उपाय लगाबै छी कथी कहै छी हम घरे हम अभी नहीं जेबै के बिहान हम घर जा सकै छी आ हम जे रहि जेबै ने केकरो बाप के ओते पावर नहीं है से घर बान्हि लेतै ठीक है बहिना चलू ना अहाँ हमरा साथ दू आ हम ही अगाड़ी रहब चलू तऽ अहाँ बस हमरा पीठी पर हाथ धेने रहू टेंशन कला करै बाद में जायब टुनटुन धामी लग चलू चल चल बढ़न स्पीड में सब सामान ओरियाइले छै ने सब चीज ओरियाल है फाजिले सामान सब होत। कनिया अलो मामा दीदी सब उपाय भेलो ना हाँ उपाय भऽ गेल तऽ कतऽ बैठू हम सब तऽ? कतऽ बैठबा? अइया बैठबा कि अइ पर बैठबा? अच्छा अंगने में धर ना, अंगने में धर। बोरा नहीं हो? हाँ है कि रे भैया बोरा देखी ना ओइ साइड में। सुन ना, हम आंटी घरे से उ सोफा लेने अबै छी। हे, सोफा के जरूरी पड़तै कि बोरा के जरूरी पड़तै? सनई की गेला बताउ त अहाँ। बोरा है। नहीं। ये बिछा दिन ऊपर के ई वाला। ला बिचो बिचो उहे। यही वाला चपैत के बिछा दे बढ़िया से। कनिया के केला बजबै छी रे। केनी मुँह केनी मुँह हमरा विचारला त हम बुझ जेबो एना के कि मामा छा। देखी रे एना एनी कहल आइया बिचो ना एना एनी। है कोनो महा बैठे के नहीं भाग। हम नहीं बिछे। बड चिड़िया है। हम चल दिया, चलो चलो चलो। हो हो त तू को आदमी लेखा ना करै छा। यल्ला भागल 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 अपने के छिरिया हमरा कहे बैठा बैठल जाओ बैठल जाओ बैठा गवैया आओ रे आओ। देखी त पूरा फूल पान सब छिचाइ देल के धर आई में नहीं धरना। मैं बैठू हम कन्या बैठा बैठा भैया बैठा। हम कोई अब बैठियो भाई रे। गई तू हमरा अगाड़िया में बैठ ना। मामा हम कन्हा पा हे चल ऐसा काट में बैठ। ए इधर आ ना, इधर इधर आ ना इधर। हां कैला हम अपन मामा जी ने माइल बढ़िया से कर जे की करबो हो मेरे मामा। हट करे हट करे ए ए हट करे अपन पाछा में वो लतिया देतो के हो तोर मौसा। अरे जया के मजाक करी माई हमरा से मामा। रे मजाक नहीं कर छ, ओकरा गाड़ी पछाड़ी भूत पड़ेत रहे छै, एहिजा बैठ ना। रे मजाक नहीं कर छ, ओकरा गाड़ी पछाड़ी भूत पड़ेत रहे छै, एहिजा बैठ ना। कथी हम नहीं बैठबे। बैठ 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 आराम से। मोबाइल दा त मामा जा। नहीं हम गाड़ी छलिए नहीं पछाड़ी छलिए, हम त साइड में छलिए। ये माई एकरा समझाओ। अच्छा ठीक है कोई बात नहीं। कह दीदी दीदी तोरा घर के बढ़िया जी का बांध दे छियौ। टांग के को आराम भेलू कि ना? रे कहां यारो टीस मारे हवा। कोनो बात नहीं दीदी, आराम भ जतो, टेंशन नहीं ले। लगवैया हां स्टार्ट करू स्टार्ट करू। ठीक है स्टार्ट करू। लावन बजा दे छौ वो अपने बजैते रो भैगना कैला ओना हमरा केला लकेली अपने त गबैया त हमरा में केला लकेली। हां चुप अपने उठाओ उठाओ उठाओ। घर के लक्ष्मी आए साँझ बीतल जाई। सही किया रात में बेसी दीदी चल जाइयो हम सब। चुप नहीं अब अब आ जाओ करू हने त कत से चल अइतौ सन्नू कुमार से गब छी 3 महीना से। सन्नू कुमार के उठा के देबही ओते पैसा पुरतौ 500 में आइल है। अगरबत्ती सब नहीं है। अखन जरूरी नहीं पड़ै, अखन जरूरी तोरी अखन जरूरी नहीं पड़तै। खोजबै हम त गाँव गाँव। बाप रे साँझ भ गेल, हमर बाबा खिंता तकली नहीं होले। हमरा बुझाइ अर्जुने घरे होते। हम जाइ छी, हमरा त डरो लगै हम जाइए कि नहीं जाइए। जाइ छी बाबा होती अतही, बाबा जरा चलि अबै। बैया कौन बाजा खाइया कौन देवी करैया विचार हे आरे लवरी देवी बैया फुकनी बाजा खाइया लवरी देवी बैया दुखनी बाजा खाइया हर दुखनी देवी करैया विचार हे आरे लवरी देवी बैया फुकनी बाजा खाइया हर दुखनी देवी करैया विचार हे आगे लौट जइयौ देवी गे बहिना तोरे नाम पर देबौ हम जयकार गे आगे लौट जइयौ देवी। गुरु दीनानाथ साकी रखिया हाय जकरा सबके बजना छै उहे छियो बुआ। गोर लग छै एक्शन। के एकरा सबके घर में कहिने आय बुढ़िया के हटले टांग कनकनाई है, अर्जुनमा के कन्या के हटले रहली बच्चा गायब कर देने। के है कहिने से खोल के कहबा ना। ए हम खोल के केना कह दियो, ए खोल के केना कहियो। ए झगड़ा लगा दिए हम, ए मार करवा दियो तोरा सब में। कहा ना हम सब झगड़ा नहीं करबै, हम एतबे कोई छी ना। ए एतबे गोरा नहीं छै। ए एगा पछा देखै छी छी और आदमी हो अपने सामान समझना जा पछा ए तू नहीं बुझे छी बौआ के भागले अरे रे वो क्या है देखा बुढ़िया ये माय ए गबैया देखली ए आदमी आयल छल कि नहि आयल छल से कह से तो नहीं चिन्ह पैलिया यौ गबैया हे अहाँ के नहीं कहलिया उहे चल हुलकी मारा आयल काय कोई काय कोई चल ए छोड़ दिन रे ए बौआ कैला वाना करे छ तो सब ए उ कोंठा लाइक के तकै हौ ए तो सब नहीं देखै छी ए बेर बेर अबै तोरा घर के बिगाड़ा देखै छी के है के है लात बांस बांस ला मार ए ए झगड़ा लड़ाई कर बौआ ए झगड़ा लड़ाई नहीं कर हे कुछो नहीं होतो हे तोर घर बांध के जबो हे तो सब टेंशन नहीं ले बाबा ए कब जागो भागलो नहीं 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 ओ गुरु दीनानाथ ओ साखी रह्यो ए पाप की जय ए धर्म की जय ए घर गोसाई छी बुआ गोर लगी छिया दे दे गोर लगी हो कैला एना हमरा घर में होइ छै ए ए नजर के तेज आदमी हो ए तोरा सबके नजरिया दे हो ए तोरे टोल के है ए नजर के तेज हो बच्चा रहो पेट में के गायब कर देने के है हो महाराज कहा ना नाम हे नाम नहीं कह सकै छियौ हे लेकिन तोरे एहि मोहल्ला के हो ए एहि टोल के हो हौ मामा कह दाना ते एते सिद्ध कैला कहला ए तोरा सबके कहबौ ए तो सब ओकरा घर पर के खबरा उतार देबी बुआ नहीं कुछो ना उतारबे सार के नंगे नाच नचेबे खाली हे देखली बुआ देखली झगड़ा करे के मुंडे लो लेकिन हम तोरा नहीं बतेबौ तोरा सबके ऑटोमेटिक पता चल जेतौ बुआ लेकिन बुआ एगो बात कहै छियौ तोरा घर में खरो ने खरखरेतौ से काम कऽ के हम सब जाइ छी बुआ हाँ महाराज ओहे ने काम कऽ दहो सब के ठीक कऽ दहो बाबा हो हे भगवान एकोटा पुत के आँखि नहीं देखने छी हमरा साथ नहीं के करिया रे भाई बढ़िया से घर के बांध दे रे भाई हमरा घर में केकरो नजर गुजर नहीं लागे ए भऽ जेतौ ए हमर गोरा सब ठीक कऽ देतौ दीदी अब घर हम बांध देलियो हाँ तीन चार बार अछत मारलक ने हाँ हाँ तोरा घरे के गोसाई चलू बुझले टेंशन नहीं ले दीदी केना की हमर टांग आराम होते हमर पुतोह निमन रहते ना हमर बेटा हाँ गे सब ठीक भऽ जेतौ कनी चलही तऽ दीदी चल ना कनी चल त चल हाँ आराम आराम हाँ आराम बुझायो ने हाँ रे बउआ हाँ अब आराम बुझाइया हाँ नहीं कहलियौ बा अब आराम बुझाइया सब ठीक भऽ जेतौ अच्छा मामा बाबू हमरा रह रह के करेजा फाड़ने रही ठीक होते कि ना करेजा फटे छ हाँ रह रह के गैस बना दिया करेजा फाड़ने जाइत रही पेट देह में धिया पुता रही त दीदी कही न तू अपने समझबी न जानी जानी भाका से ओहने दुखाइत रहै छै ओ आ पेट में बच्चा रहते त उ धकै है त नहीं करेजा फटो हाँ फटतै की मामा हमरो गैस बन जाई है टॉयलेटे नहीं होइत रही टाइम पर है बैगना कथी सब बजे छै दिमाग नहीं हाँ सबके समस्या देख दै छौ त हमरो समस्या देख दा ना अखनी आयल छा त तू टेंशन ले ले बैगना दोसर बारी देबो एगो जरी ठीक भ जेतौ साचे हाँ त कहिया देबह देबो ने अब कहि देलियौ त ई बाबा सुपर डुपर ग्रेट हमरा तऽ कते डर लगै देखियो आहे अरे भगना हमर पोती जी का बुझाइ हो बुझाए नहीं हो उहे हो अबे है अब टाइम भ गेलै राति भ गेलै ने हौवा है ढौआ के नेंगरी कहै छै खाली ढौआ ढौआ है दिमाग देवता सबसे कहूँ मजाक करना के पोती कोन देवता हम नहि छी जानै छी कोनो देवता के है कैला ओते अथी दे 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 बुआ रे छोड़ दे रे कैला ओते छमकै छै हमरा छमकू हम अपन बाबा के कहै छी जते थप्पड़ देबू त उड़ाइए देबू अरे रे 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 बाप जेठ नहीं ता पोती हमर दुला दुला आरू पोती तक दे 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 धै रे धै देखी ता धै बहुत ओ बता केला बसा देले छौ मामा हम बहिन नहीं है। देखी देखी बिगड़ी है हमरा हमरा ला बिगड़ लेता पूरा बिगाड़ देबो कहियो ठीक नहीं हो। छोड़ी जब देखी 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 हे जरी दिया कहने चलू जरियो नहीं देबो जल्ला। अच्छा एहन जरी देबो जे पदैबो नहीं करतौ। ओ मामा तो हम बहिने के लागे कहै छी ने काल्हि भऽ के तोरे बात नहीं मानतो ओहि दुआरे अखिनता से डांटै छियै। डठी नहीं बोले 20 रुपया होता दादा ही या है दादा दादा ले तू फूका ना बान्ह ना हैं फूक देली त कई बार फूक फूकना है ई सब नहीं दई है है। अच्छा एक बार और फूक दे काहे देखी पूरा तब सब छीट दे को तोर पोती माये घरे चल कोन चले जंतर दे का जंतर दे दे मंत्र पढ़ दे एक बार यार ले हे अब रात में गेल पोती चले ले। हां जा। चलो चलो के भैया बर चल पोती चल पाई पाई चल पढ़ना पढ़ना ताई छियो चाही हमरा। रे चल घर में आब चल गेले हमर भाई। देखी सब चीज ठीक क देलकौ ना ये धरे छी। कबार गए कबार गए कबार गए कबार गए कबार गए बुढ़िया। कुछो नहीं फुराइया जनकपुर वाली के वंश उजाड़ दिए आ कि वंश में केकरो रह दिए। गे दैया ई कथी करी टोला में? तब तो बैसकी करे के नामे बिसरि जेती आ धामी के बोलाबऽ के पहिले एकरा बेटा के रूल नागर बनबऽ पड़तै तबे कोनो केकरा लुंग नारल केकरो नहीं केकरा जरा बतिया छलियै की तऽ कहाँ केकरो जरे बौआ अहीं जरे हमरा अपनो आँखि है तऽ देख लेलियै। अहाँ तऽ हमरा देखबो नहि कैलियै। बौआ देखलियै हम अहाँके। की बात कथी लए एलियै बौआ? अहाँ कैला अयलियै टोला में? टोला में रही तऽ बौआ एना कैला झरकि कऽ बजै छी? हमर बाबा कहै छलियै अहाँ जरा मिलान नहि रखेला। अहाँके बाबा कैला बौआ कथी छी हम से? अहाँ कहाँ कतौ छियै? हमर बाबा क्या नहि गेली कैला निकल के बजबो। बुझि गेली अहाँके बाबा के हमरा से डर लगे। अहूँके डर लगैया? हमरा कैला डर लागत। हम देखलियै तऽ चलि एलियै। अहाँ कोन काम करै छियै जा? हम एक आदमी अबे ही भेंट करा ओकरे वेटिंग करै छी। जा बौआ जा। बाय बाय जा। ई बच्चा के मात्रे हमरा से डर नहीं लगी पूरा गाँव में हमरा पचियाइयो लही। लेकिन जे बात है हमरा ई बच्चा बड़ निक लगैया एकरा कहियो नहीं कुछो करबै। हम जाइ छी कनी टोला में के कथी बजी हमरा पर कते पर लगा देने है। माये हाँ गुड़िया छल फोन कैने। के गुलिया? गुलिया नहीं गुड़िया के बेटी। कथी ला फोन कैने छलो? कथी घटि गेलै या? घटि नहीं गेलै या हम कहलियै एहन जान हब नहीं तो कहलकै अबै छी छुट्टिया हब बोलू। ए हमर बेटी आबै छै आब तोरा लागी बढ़िया भऽ गेलो आब तो आराम कर हमर बेटी पूरा धंधा करतो। उहे तऽ एहन जान में कम से कम ननद रहत तऽ सेवा कऽ दे। हाँ हाँ ला हम सेवा काम तऽ पूरा कर होइत हमरा। कखनी आतो? तो घर में जा होते माय होते बहरा नहीं रहा नहीं रहबै माय बहरा। माय हमर एकोटा बात नहीं कहै है। हमर भौजाई हमरा से एकोटा बात नहीं छुपबै है। हमर भाभी की एहन जान है कहै तऽ एको बेर हमरा फोन कलकै हम अपन पढ़ाई छोड़ के चलि एतियै। कखनी आते छोरी? आई गई बुढ़िया एकरा थाल करै छी। गे चलि अयलै बेटी गे थाल कहाँ करै छी धोइ छियै। खुश रह। आब तू नहीं धो धा कर हम धोइ छी। गे आराम कर ना रह दही। देखी अबिते कनिया सुखटीपुर वाली या देखो गुड़िया के अबिते लोग काम करै छौ। चले ना। हाँ हाँ गुड़िया देखी तऽ ए नहीं अभी चल भैया। खुश रहो खुश रहो। अबिते मात्र धंधा करे लगली या बैठू ना आराम कर ना पहिले। ना माय करे छलियै तऽ हम करे लगलियै। भरि दिन बुढ़िया कोनो न कोनो चीज करते रहै हबे। अब हम अइलियै कोनो काम नहीं करे पड़ते हमरा माय के। हमर बेटी कोनो नजर नहीं हमरा बेटी के लाए हमर बेटी हीरा है हीरा अखनी काम नहीं करू अहाँ चलो अहाँके लागि नाश्ता बना के रखने छी तो रुकू नहीं धोइ दू ना कहीं ई छोड़ दियौ ना धोआ गेलै चल खा लो अहाँ पहिले तब करते रहबै लिअ तऽ आब चल तोरी के चुट्टियो पैस गेला कान में धत्ती बाबा कथी है देने छलो पैसा ते के खा लेलिए खा लेला तऽ हमरा कथी कहै छै जोरा खेल गा ना हमरा खेले जाय के नहीं मन करे 10 रुपया होता ना मारबो ओकरे के खाली पैसा पैसा कथी बैंक छी हम गए हैं जखनी कहबे तखनी हम दऽ दियौ 10 रुपया मेरी प्यारी दादा यारी दादा मारते मारते बना देब हम टाड़ा करै छै धुर। पैसा ले कथे गाछ है पैसा के झाड़ा के दऽ दिअ तो रोई बना लो देखबी तो ए कनिया देखै छियै काची का मम्मी कहल के बाबे लहु पाई हवा वाला अथी ले ना जा है जेबी में गड्डी है माइरे तो माइरे माइरे खेबै मार देबो हम 10 रुपया नहीं लेबै देख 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 पोती पोती देख 10 रुपया दा पिएंगे नहीं तो जिएंगे कैसे बहुत जो विश्वास ना मारे नहीं करनी चाहता धर नीचा रे रे रुपचंद क्या देखी ना हमार पोती बार किच किच कर है 10 रुपया हो तो दऽ दही अरे 10 रुपया हो तो दऽ दही ना पाइ लेबै बुआ पाई ना मां ला ना तऽ। 10 रुपया पाई ना पैसा कहे पैसा पाइ नहि नहीं पैसा हाँ पैसा छै ना नहीं हो कहाँ पैसा जे चले पैसा उठा लेली पौआ अरे माफी जो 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 बिना कलाम एकरा ला हां है नहीं है के छोड़ देना के है तो रुपये नहीं देखै छियै जो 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 नहीं होता टांग के काटि देब कथी काटि लेबी टांग काटि लेब हाथ पकड़ियो ए, जो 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 हमरा दूरा पर हमरा काम नहीं धरा देब झूमर में ए, तोरा भूता गाब हतो हाय बोली तो फुटबे नहीं करतो गा के गा के सुनाबी त कोना इसको कथी से हो हे, तोरा भूत नहीं होतो हाय महाराज गो लोक बनिया कनिका बस आ आब गेलै गेलै ओ महारानी या गेले गेले हो महाराजा हाय दूरा पर से भगा दे तू तोरा नहीं होता हाँ, जो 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 नहीं होता हमारा दारू पियल होती ना हम दारू पीते ए, तोरा तो मायरे नहीं दे के हैं एगो एगो बोझे कथी मन त करे खड़ा खुनि के तोरा गाड़ि दी आ टेम पर मात्र निकाली तखनी पैसा देब तखनी तखनी निकालबो मन पितो दे हमरो टकी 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 हाय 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 छोड़ ना अबै छी तऽ दै छी अबै छी मैदान करऽ जाइ छी टॉयलेट में हट ना छोड़ ना छोड़ ना ई छोड़ नहीं नहीं पहिने दाँत दो तोरी के ई हटा गोर हटा कमाई गई अरे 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 ओइ दिन होती नहीं जाए वही जाना जाबी हम कथी बुझी हमरा खा लै छियै ओकरा जे कनि देर सुति रह की दैया एकरा से पैसा मांगू कि नहीं मांगू जाइ छी मांगल दीदी केना ना दिक्कत जा ब्रेक लगै छौ मन उन खराब छौ नहीं नहीं दीदी मन खराब नहीं है अहाँके देख के मन खराब हो जाए बाप रे कैला ना बजै छ टोकनपुर वाली है दीदी ओ बात अब छोड़ू अहाँ बड़ नीक लगै छी हमरा 1500 रुपया दियब 1500 कथी करबो आ कहिया देबो ए दीदी दुए दिन में दऽ देब कनिका मांस खाइके मन करे मांस खाइके मन करी है के दैया कथी खाइ खस्सी के मांस खाइ मर्दवा के कमाई दमाई नहीं होय से नहीं डवा पठबै छौ ये दीदी कमाई तऽ होए लेकिन हमर मर्दवा ने मौगी में फंसि गेल है ए तोरो इहे समस्या छौ कैला केकरो और होइ से हाँ टोला में है दू तीन गोरा के उहे समस्या। केकरा है दीदी? कैला आय? नहीं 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 दीदी नहीं, हमरा कोनो बात नहीं, हमरा दोनों ढुआ हमरा काम है। हाँ तो तोरा काम हो तो ये ना बाजन, हमरा सवाल जवाब नहीं कर। कते कहल होगा? 15 से 15 मिनट रुका लग गई। के हम तो दीदी नहीं देती, लेकिन बड़ी ईमानदार आदमी। ये भौजी सुति रहलियै? ये भौजी आ कथी कहै छलियै फोन में से घरे आबि तऽ एगो बात कहब? की कहू बुआ ये, हमरा साथ एते बड़का बड़का घटना घटल नहीं से कथी कहू। कथी भौजी कथी भेल रहे से? ये गुड़िया हमरा पेट के बौआ गाय भऽ गेल रहे। पेट के बौआ गाय भऽ गेलै केना भौजी? ये बौआ ये ओकरा चिन्है छियै ओहि टोला के रूपचंद घरवाली के? रूपचंद घरवाली के? हाँ भाभी चिन्है छियै। हाँ उहे नजर के तेज उहे छला हमरा पेट के बौआ गायब कऽ देने। के माय गे माय केना के ठीक भेल भाभी? ये बौआ मामा आयल अहाँके। मामा? कोन मामा? देखी तऽ मामा के हम केना नाम ली अपना मुँह से, उ छमकी नहीं हब। ए ओकरे मामा? हाँ उ आयल छलै। हाँ उहे सब ठीक केलकै। मामा आयल तऽ बैसकी भेलै, बहुते खेललै, तब घर बनलकै चारू कतम से। गे दिया कथी सब फुसुर फुसुर बतियाइ छै बैठ के बटका दिया। ये एते बात भरा फोन पर कथू नहीं कहै छलै ना? तऽ फोन में केना कहिती, टेंशन भऽ जेती अहाँके ना। कोन बात बतियाइत रहै छै तू सब? कथी बतिया छ कनिया है? गुड़िया पूछे है के कोनो कोनो बात। हेलो ना बच्ची गे नहीं पूछियो। गे बेटी पछिलका बात पछिले रह दई, अभी जे बात हो से बतियो। तो कहाँ कुछ बात बोल छलिए माय गे? नहीं कुछो कहै छलिए, बोल सुनाओ नहीं ने। भगवान के नाम ले मात्रे और कुछ के बात नहीं ले। बचकी तचकी के नाम ले छलिए तू सब। हम नहीं भौजिए कहै छलै। कनिया कोन दिन तोरा सिखा देने चलो ऊ बात सब नहीं बाज, बचकी तचकी के बात नहीं बाज, बढ़िया बढ़िया भगवान के बात बाज ना। नहीं बजबै माय, अब नहीं बज। जाओ न तऽ कतऽ गेल छलियै? भऽ गेलै काम, सभे काम हम कऽ कऽ बैठ रहलियै। माय या जाय दै छियौ, नहीं करो काम हो तऽ बैठे जे हम अभी नहीं जतबै। या न जाय दै छियौ, ले आइ तऽ मानबे नहीं करतै। ले हैया सुति रहै छी। माथा दबा दियौ, माथा दबा दियौ, बुढ़िया पट बजैत रही। मायै हाँ मायै पूरी खीर खायके मन करिए। कथी? पूरी खीर। ए तऽ मतार हो अकली आ भौजाइ हो भकली, पठैने नहीं रहितो। मैया गए आइ तक लिखाइ को नहीं पठैने हो? या हमरा नहिरा से तऽ आयल रहे, हमरा बेटियो वजह से आयल रहे, एकरा नहिरा से नहीं आयल रहे। खाली यहाँ पका के नहीं खियली घर में। आइए भाभी त अहाँ के घर से केना नहीं खाए का लग? हमरा घरे कोई नहीं है तै दुआरे नहीं आयल या। या की कहतो बेटी, खर्चा दुआरे नहीं आयल या, हम ही पका के खिया देबो ना। अहीं पर आशा रखने छी हम की। दीदी बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे हमरा अहाँ पैसा दे लिअ। हाँ तो ठीक है, जहने ले लागत तेहने अगर हमरो जरूरी पड़तै तऽ दिअ पड़तो। नहीं नहीं हम अहाँके जरूरी पड़ै छी ना, से बात कहैत रहै छी। ओहि ढंग से नहीं ना ऊपर फुटा करिया है क्या? करिया है तो कहीं ना हट के आइला। हट जाइला करी हवा। हमार फिर मुंह नहीं बिगाड़ के दे दियो हम। हे भगवान जा कन्या जा। जाइ छी जा। कहते हम बाय बाय कर दिया क्या? कथी कर फुटा? कहते तू हमारा नहीं टोके जा। नहीं टोके तो तू दारू पीबी? आय पी का छता नहीं टोके छु नहीं। ए हमरा तू आँख नहीं देखो, तू नहीं टोकबे नहीं फर्क पड़ते, लेकिन ये नहीं टोक दे तो हम मर जाब जीते जिंदगी। रुक तोरा तू नहीं टोक तू तू मर जाबे, तोरा हम ही मार दी छुआई नरती भोंस हम नहीं बचती मार जा। ओके फुटा कौन को कौन को जा सकता है? जिंदगी सोना है तो रूपचंद के मतलब नहीं छे। तो रूपचंद के भगवान कहाँ आपने उठा ले है, हम तो नहीं मार छम विधवा भटकता है दुआरे। पहले पहले तोरा उठाएगा उसके बाद हमारा नंबर आएगा, ऐसे थोड़ी हम चला जाएंगे। बौआ। हाँ दीदी। रे बौआ घर ही गेल छली। कैला दीदी? रे बौआ तू सब बैठकी कऽ के तऽ चलि अयले आ हमसब सामान जे सैतैत रही तखनी भूत के आवाज अलै केना करै ओ ओ हमरा सुन के तऽ डर रे हम सब मायदी भगली भीतरी। आगे भूत के आवाज एलो सुनली तो? हाँ रे बौआ, हम ही कि हमर बेटो सुनलकै हमर पुतहुओ सुनलकै। अर्जुनमा तऽ सीधे हमरा पकड़लकै आ भगलै भीतरी बहुओ के लऽ कऽ। गे दीदी, तब तऽ समस्या भऽ गेल। समस्या? केहन समस्या बौआ रे, केहन समस्या? जे बैसकी तो करली ने उ सफल नहीं भेलो। रे बौआ कथी करऽ पड़तै, हमरा टांगो नहीं ठीक भेलो। एना कर, हम नीक नीक गवैया सबके बजबै छी बुझले, आ तोहर घर के बढ़िया जगह बान्हि छेकतै। जब तक बढ़िया जगह घर के नहीं बनबौ तब तक हैरान करबे करतौ। अरे तऽ ओहि दिन बैसकी कैली तऽ कथी कैली? गई हम अपना जानते तऽ बहुते कोशिश करलिए, लेकिन देखली हम खेलाइते खेलाइते कथी कहलियौ जे अजरा पजरा में आदमी है, उहे सब खेल बिगाड़ने हो। फेर बिगाड़ देलको बौआ, तब केना होत? तू टेंशन नहीं ले दीदी, तोहर भाई डमरू जिंदा हो अखन। तोरा पे बात उठल है बुझले, ओकरा छोड़बै नहीं, जेना के होय तेना के हम घर बनबू। तो टेंशन नहीं ले दीदी। अच्छा ठीक है बौआ, तू कह दे छै नहीं कुछो त हमरा भरोसा भ जाए। आ भगनियो आलू के भेंट नहीं कर लेबी? ए भगनी? हाँ। ए पढ़ै छलू से? हाँ गुड़िया। ए गुड़िया एलू? हां। अर्जुन मा बहू के ओहन जान है नहीं, तैसे आले भागल कुछो कुछो कह दे है। अच्छा हो भने एले, कम से कम घर द्वार के तो देखते, हाँ। कनिया के तो देखभाल करते। हाँ। ने? हाँ। तू एको रति चिंता नहीं कर बुझले, हम तोरा कहि देने रहियो खोले के। हाँ। सब कुछ खेल बेल रुपचनमा के घर वाली करी। हाँ तो सही कहै छी, लेकिन कथी करबी बौआ रे? कथी करबै? तू तो देखबे करबी, तो तो जिंदा रहबे। हैं नचनी नाच लगा देबै, डमरू धामी से फैला पड़ल है, नो मोर घुमाबे हम ओकरा, फोड़ देबै ओहने, गर्दा चोरा देबै गर्दा। हाँ रे भाई छोरा, न तो हमरा सबके जिया नहीं देत। हाँ तो टेंशन नहीं ले, हम गवैया लाबै छी, दस जतऽ से लाबऽ पड़तै, ए दिल्ली से लाबऽ के नहीं पड़े, मलेशिया से केला नहीं लाबऽ पड़ै, है ना? इंग्लिश गाबै वाला गवैया के लेबै। हाँ जे लेबै से ला, जल्दी से आनी हमर घर ठीक कर। हाँ कह देबो, हम कह जाइ दे ने। जाइ छी हम तोरे लग जाइ चलियौ। अच्छा जो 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 हमहूँ जाइ छी घरे, ठीक पोती रहैया हरान करैत कथी कहै। भौजी भेल जाओ गंगा बहरा में गंगा बाहर सोहार दिया। होते हो जाओ ना तो छोड़ कनका पंखा चला दी। लेकिन ननद आई ना तो बड़ा आराम हो, चट्टे गोर जाए दैया, माथा दबा दैया, केहन चिकन फरहर है। माय गे रौदा अभी तक ली कम नहीं भेल, इनका देरा रही दै छी। गुड़िया है रो कैला चकवाई छी रे, ता ना बैठ ना। कखन ताई ले गाय? भोरे अइलिए, कतऽ घुमै छियै नि? आगे हम कहाँ तोरा देखलो भोर से गाय कखन तो? ई अपना रे छिछियाई त बौआ, त कतऽ से देखबी? आगे छुट्टी देने क्यों नाइते चलि आयल छियै बिन छुट्टिए के? ई छुट्टी तब नहीं आयल छियै, बिन छुट्टी मार के तोरे जका चलि आउ। आगे हम के छुट्टी मार के अइले से तू हमरा दिया कहै छी? छोड़ ना, तोरा त हम बढ़िया जगह चिन्है छी। तू हमरा चिन्है के तू कथि कर लेबे, हम जेहन छी तेहन छी छी। तू त छेबे छै एहन जो है से बेकारे बैठा लेलौ तोरा। तू बोले लगे तब ने बैठलुआ तो मौगी जका मुंह दूसी छै। तोरे केटा मुंह, हमरा सबके कोनो मुंह है से गया? नहीं है होता। जा कथि मा से मुंह लगेने छै? ए हमरा गुड़िया केकरा से झगड़ा करे लगलियै? ये केओ नहीं भाभी, ये पप्पू है। तो झगड़ा केला करै छी? ये झगड़ा नहीं कर छी, ये छा जेने से बजिए जोरे रे। केला देते क्या भाभी के बोलबे छले, बोला ना कथि कहले त? ये बौआ ये के छी ये? ये भौजी हम छी पप्पू, के रहती दोसर? रे गेले कि नहीं गेले से जोता। गे तो ये जोरा पहला वाला जे से बजै छी तखनी से आय। ये भौजी देखि त पैर ले के आन टोटले बोली बोली अहाँ के नने टोटले बोली। ये कथि कह देले गुड़िया ओकरा टोटले बोली? कहाँ कुछ कहली भौजी, ये अपने कहे से तोर मुंह नहीं नीक हौ त ई हौ। ये बुआ ये कैला ओना कहै छी, जाउ ना हमरा ननद के परेशान केने छी तखनी से। ए बड़ बढ़िया अहाँ के ननद इंदिरासन के नाइ पड़ी हबा त छी रहबे कर ना गया। अगर आइले बोली बोली कैला ओना बोलै छै हमर ननद के न त कथि इंदिरासन के परिया हम की? भौजी जहिया छला में भेट जाय तहिया हमर दिमाग चाट के राख देय। त कैला ओन उन से बात करत रहल छी, उ हेबे करी कनी हुंड आ चकवाइ छले ओइ से तक छले तै पर बोला लेलिए। कैला बोला लेलिए ओहन के से कहू त चलू। नहीं रुकू, ठंडा भ गेलै, आब खरेड़े रहै छी दूल्हा। हां त से नहीं काम धंधा में अपन ध्यान देने रहू आ दोसर आदमी से करै छी बोला के बैठै ने। आइ छौरी के है, एगो त छनकी है, जोन की के है बाहर गेलो छमकी कथी अतया ना कतऽ जाइ छियै एकरा कनिटा घुमा दै छियै आ के है ये ई के तू के छै हमर इम्हर आउ ना बौआ बैठू ना के मर गई ओ बाऊ हमरा गुम नहि आबऽ चाहलकैया इहो नहि के है हमरा पता लगबऽ पड़तै गाँवमे केकर बेटी है ई। गदया गदया ये कोई ना गदया ये माया छावा ना गदया गदया को करने जाय ओ भगवान मागे ओ बाबा के मां कत गेले रे हम की करू ए भगवान ओ तो अथी कर दो ना अथी अथी सब पारे जाय जांग सब सीताराम सीताराम राम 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 ले बउआ रे मांग मां रे कथी करू रे गदया गदया कथी भेलै ओ बाबा से चटपटाइ छै रे माये गोटी नहीं देली हा केना गोटी दिए रे गोटी नहीं कहते रे कथी रे सुन ना कहै छियौ गदया के अथी राना को फरने जाय माये सब कुछ देखे रे सुन ना कथी कहै छियौ कथी मामा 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 ओ बाबा रुक अहिले रुक जल्दी जल्दी पानी दे पानी दे पानी एनी आउ ना नेमो घोर खा हमरा कन गए से सारू ना जय सिया राम जय सिया राम जय सिया राम आयो उधार में आयो ओ बाबा गदया उठा ता दम फुलिया देखे कनिका घुमाता चल घुमल नहीं होत हमरा बुते मन बुझाय बुया कुल बा गेल पानी स्थान पीबा पानी नहीं पीबा पानी तो घुमा ना नहीं होत हमरा बुते घुमल माया गदया ये कगनी आते हमर भाई गदया मंगल भवनय मंगल हरि राम सिया राम सिया राम जय जय राम मामा चल ना बोलिए ने निकलियो चल ना रे कत रे घर हमरा बहू के दर्द उखड़ गेलै फेर से चल न दू मिनट रुक गिट्टी के सरिया ली छी चल पहले हुआ लगर चल न हम सरिया देबो बड़ी जोर से सोचाई मर जाते दुनिया में आया है तो मजे कर ले थोड़ा सा मजे दीदी। थोड़ा मजे कर ले थोड़ा मजे कर ले मजे दीदी आए। कर ले, मेरे क्या लवली दीदी क्या लग करे ए ए क्या घर में घुसे जा तेरे क्या है हम छी टोकन प्रोवाइड लिया घर पर लगो मतारे बहने घर में क्या घुसे जा हमरा कला काय पर हवा हां रोवा दे लगे आयल छी त हुआ हुआ केकरा दे आयल छै कनिया दीदी के लान छी 1500 रुपया आइ के टाइम देने छियै लाभ न त घर पर नहीं आती थी आ कहिया बसती तब केया बचते हमर घर वाली हमर पैसा ऊ रखे ओके पैसा कन कैसे हम रखे छे देखै छी अहाँके दे ठेकाने में अहाँके पैसा दू हम रे बा ठेकानो में नहीं तो 500 कमाई छियै दिन के कमाइ छी कि खर्चा करै छी 500 दिन के मतलब वह बुझो ना खर्चा तो घरे वाले थे ना कहिया काम दीदी कन्या नहीं घर में लावणम तोड़ छी दस कतऽ गेलियै कतऽ गेले कार बुझाए थे कि साँझ में से तऽ हम जाइ छी पैसा लऽ कऽ तऽ अरे बाप लग गया था तो धरा लाओ तऽ दीदी के दऽ देता है दस रुपये लाओ छुआइबी हम फेंका फेंकता है एना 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 दबा के फेंकता है ठीक है दीदी कल दिन हुआ दिया से टोकन पर दिया आयल छली ग 1500 रुपया है ओहिमे 500 ना हाँ चलो ओके तुम तो ठिकाने में दो कहे भगवान है भगवान है सबसे बड़का अपने मन रहुआ हमरा हाथ में झरे।